दीदी। हाँ। अचानक ही रे बौआ, मेच पड़ि गेल। कहाँ कहाँ चल ही तो कनी। बड़ दुखाइया। ए, ए, दीदी। हाँ। तोरा मैच नहीं हो पड़ल, तोरा हम मैच देने। कथी कहै छै आ? हाँ, मैच देने। हाँ। बौआ रे, नजर से टकरा गेल छी हम। केकरा, रूपचनमा घर वाली से? हाँ रे बौआ, घुमली तऽ मैच पड़ि गेल। तोरा नजर से नजर मिल गेलो? हाँ, अचानक अचानक। गई दीदी, उ नजर के तेज ही बुझले, उ तोरा टांग के घुमा देने। एना कर। हाँ। तो घरे जो। हाँ। हम अबै छी तोरा घरे। आ, ठीक है बौआ, आइया। अच्छा, होते जो। आइए भाई रे, बड दुखाइया, तन तनाइया। आइए बहिना, अपना दुनू ओकरा कतौ भी जाइ छियै तऽ आदमी केना एना घुमरी हब? छोड़ू ने उहे बात लागी। ए, ओहि बात के लागी। आ कहलियै कथी बहिना? हाँ। कि समस्या एकटा भऽ गेल। कोन समस्या? एक आदमी के ने ई गाँव में का हाँ। बच्चा भरखर होय वाला छलै, ओकर पेट हम काटि कऽ देलियै। हाँ। लेकिन लाबि लेलकै। के? है के हमर दुश्मन एकेटा डमरू धामी। ए बहिना, हमरा कहती नहीं, ओकरा तो सुतली हम राखि देतियै। वही दुआरे बहिना हम अहाँके समाज देली। अगर हमरा से नहीं सम्हरतै तऽ अहाँ छी ने बहिना, अहाँ देख लेब। ए, हम तऽ देखे लेबै। लेकिन छोड़ के नहीं। हाँ। ए, ओकरा छोड़ि देबै लगी ह? हम केहन छी ने से सब बाते कयल छोड़ि भेल पर दियै। पानी फेर देलकै हमर। कनिया, हाथ गोड़ तोरे समटबह? केकरा कहै है ई? तोरा कहै छियो, तोरा। बहिना, देखियौ कनिका। बोली देखियौ ने। आब अहाँके खेल बेसी देर नहि चलत, टेंशन नहि लिअ। धामी जी, केना हमरा चिन्हलियै? अरे सार, ई दुनू एक साथ भऽ गेला ने। हाँ, चिन्हबै चिन्हबै, केना ने चिन्हबै मनतारा वाली। हम कहै छली बुझाइ बिसरि गेली धामी जी। नहीं नहीं, तोरा सबके हम केना बिसरबो, तो सब तऽ महान छा। बहिना, लागि गेलै मिरचाइ। कहला कि एक आदमी फेरसँ हाँ। एना एना जे भऽ गेलै। चलू बहिना, चल ना। ए ए ए, रुको ना, रुको ना, कतऽ भगै छा? जा कैला हम सब भगबै? भगबै। यानी आबै यानी। आबै। देखो तऽ ओहि बुढ़िया आदमी के नांगर कऽ के तोरा सबके कोन फायदा भेल? अहाँके ठीक कऽ के कोन फायदा मिलैया? हमरो सबके बिगाड़ के उहे मिलैया। देख, ई बात तो सब ठीक नहीं करे छा। समाज में छा, चारि पांच गोरा के समाज के बैठैयो। बैठाओ गो ना। देखियो बहिना, हम डरा जब एकरा से बुझाइया। तो डराए वाला जे डरेती की धामी जी, हम सब न। हमरा साथ आब फेर हमर बहिना भऽ गेलै। बेस्टी छियै। आब गांव के आदमी सीधे हल हल कपते। बाप रे बाप, करेंट लगती। धामी जी, डरा गेलियै? अहाँके नहि किछु करब, नहि टेंशन करू के। अहाँ बचल रहब हमरा सबके हाँ। नजर से। चलो बहिना। ए, अपना सनी पावर पुंगल तब बहिना के बोलेला। जे चाल तो सब चलि रहल छै ने, बढ़िया जी का पता है। लेकिन हमर दीदी वाला बात है, ओते आसान से तोरा सबके छोड़ि देबौ, भूल में छै। कनिया, कनिया हे, एनिया बना, एनिया बना। हे, कहाँ दुनी हमरा नजरिया देने। कथी नजरिया देने है? के कहलक? हमार भाई देखते मातर कह देलकै से गे दीदी, तोरा नजरिया देने हो। के, मामा? हाँ। ई सब सुन के तते टेंशन होया हमरा। कथी भेल सोना? कथी भेलो? कथी भेल, कहू ना। गे, पेट नहीं छलैया। हाँ, तू कहै छली डॉक्टर लग जो, हमर भाई आनि देलकै बच्चा। तोर भाई आनि देलकै? हाँ। तोर भाई डॉक्टर हो से? डॉक्टरो से बड़का है हमर भाई। हमरा पुतोह के नजरिया देने छलियै। नहीं जब तोरा पुतोह ल। ये तो हमरा लग केला नहीं आबि? हमरा से कथी के डर बा? मामा हमरा बांध छक के गेल है। है, अभी कुछो नहीं कहने जो गे बुआ, जो अपना काम से जो। जाउ ना, कैला ओते निहारने छी? ओने ताक ना, नहीं नजर लग, ओकर नजर ओनिये चो। हमर भाई अतो। अखने? हाँ। माय गे, अबिते होतै। कहली आबे लगे। हाँ, अब देखते मातर कहल के चो घरे हम अबै छी। लेकिन एगो बात माय, बड काम देब, कोनो चीज के इमरजेंसी पड़े, कुछ समस्या पड़ी है तो चट्टी अभी हब अहाँके भाई माई। सीख भेल है, कतऽ कतऽ सीख कयने है, की की कयने है ओ, तब ओते बड़के दामी बनि गेल। उहे ने हमरा ओहन हालत रहे कह देने उ डान डनिया हुई के माय के नाम नहीं लेबे। नहीं नाम लाना जान जाय छै यार, बान देखू तऽ। फेकतै। हमरा चुपा। उहे तऽ। राम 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 सीताराम सीताराम जय हनुमान जय हनुमान, ई सब पढ़ ना। हनुमान चालीसा खाली हाथ में धैने रह ना। जा साँझ बत्ती दो, हम थैर भूसा कने आबै छी। महादेव सीताराम सीताराम। कनिका घूरा फेंक दिया, कनिका ओहिमे धऽ देबै, नजर उजर वाली सबके लगती आँखि में मिरचाइ धऽ देबै। भैया, भैया साहब। भाई राम। भौजी तऽ नहि छौ? नहीं बुझी। चल आइ भरि मन तोरा हम खियाबी पियाबी छी। हम खैने छियै, तैयो खिएबे आ पिएबे तऽ के चल चल ना। खिया ले। ए, खियाबऽ पियाबऽ लए जाइ छली भैया के? हाँ, हमरा पर है बाकी तऽ कहली खिया दै छी। हाँ यार, बाकी हबा। आँय? बाकी हबा ओकरा पर। का हमरा बाकी नहीं है बाकी? बाकी बाकी। आँय? बात नहि बुझ। नहीं है बाकी। हाय हाय बाकी। हाय, झूठ क्यों बोल छी? हम का झूठ बोल रहे? झूठ बोल रहे ना। ना तो अर्जुन, एनियो ना। यार। हमरा घर वाला कनी मारू, हम देखै छी, हमरा पछाड़ियो में आखि। एनियो ना। छोड़ू ना। एनियो ना बहिना, ई हमरा घर वाला के बहुते प्यार। देखली देखली बहिना केना भगले अखन ते? देखली अब बहिना। पियल ने बसा देने एकरा, उहे कहाँ ते पीछे लेके बेरी। कहाँ को बजे? छोड़ छोड़ दियौ बहिना। तो कहीं तो बेजतिया, खानदान के बेजतिया। देखिए। चलो। मन मेहमान के गाड़ी मारे थे सार, हम तो मन मेहमान के जुतिए वो किनते जगनी तगनी चल के लिए उठा सार बड़ देर पोखे। देखबै कते पावर केना अथी कऽ ले हे। हट जतरा पहाड़ झूठा के केकरा रे पकड़ गे। 10 रुपया देखो, साँझ भऽ गेल, तू कथी कहने छल साँझ में देबै? गे पोती, अखन काम में जा रहल छी, जतरा पर नहीं टोकऽ पड़ै छै। भक, तू कखनी रहे छ बिन काम के? हौ, तखनी कहै छ निकाल निकाल, कथी? बात बुझ ना। अभी तोरा जेब में हो, दा हमरा, तब चल जिहा। नहीं है, छोड़ ना, चाची दीदी ओए काम करा अबू तऽ देबू। भक, तोरा दीदी ले जाइ छौ काम कर तऽ 1 रुपया दै हो? पोती, ओना नहीं खिसियो, एबू तऽ देबू। कहियो नहीं दै है, कहियो नहीं, आइ जेबी में होतै। आ कुर्ता फटलौ तऽ कलबोजा फाड़ देबौ। आब तू कनका बुढ़वा घर आई तोरा झोटा नचले तऽ हमर नाम नहीं छमकी। डमरू धामी कहै छलै आइ बैसकीमे जयबै, अभी तक नहि एलै, साँझ पड़ि गेलै। की भेलै नहि भेलै, अपने अयतै। परमीत जी यौ गवैया। हाँ राम जी, जय माता जी। आ केना छी? ठीक छी, आउ बैठू बैठू। बैठा वाला काज नहीं है, जाय पड़तै, दीदी के काम करऽ पड़तै। हम तऽ अहीँके इंतजारमे बैठल छलियै, कखन चलब, चलू ना। आ चलू ना, अखने चलही पड़तै संगे, मुदा एकटा बात। की बात, बाजू ना। देखियौ, हमर दीदी वाला बात है, बुझली? हाँ। बढ़िया जगह बान्हऽ पड़तै घर के, आ ओहि जायब हाँ। तऽ विशेष तेला मेला नहीं करब, जे जे कहब अहाँके हाँ। से से करब। ठीक है धामी जी, हम कहियो ऊपर नीचा कैली है? से तऽ नहीं कर लिया, अहाँ पर विश्वास है तब नहीं लऽ जाइ छी। हाँ, तऽ सब दिन एहने विश्वास बनेने रहब। अच्छा होतै, झामर ले ली। या लऽ लै छियै। जल्दी लिअ, तराक दौड़ जाय पड़तै। उ नजर के तेज वाली कहै छै हम बड़का पावर वाला छी, हम बड़का महान छी, पूरा महानगिरी निकालि देबै, चलू ना। के है अपने आपके बड़का तेज? के रहतै दोसर, रूपचनमा के घर वाली। हम बुझै छली उहे है। चलू। चला। चलू। बहिना, हमरा एगो बात कहू, हम सबके नाच नचा दै छियै, लेकिन हमर कोर फुटा दारू पी कऽ अभी तऽ हमरे बात नहीं सुनी ने टेरे है। बहिना, अहाँ कथी चाहै छियै? सोनी पीते दारू? हाँ बहिना, हमरा उहे चाही कि हमर घरवाला दारू तरफ तकबो नहीं करे। बहिना, टेंशन कला करै छी? टुनटुन धामी है ने, उपाय कऽ दे हो। सही बात कहै छी बहिना, हमरा उपाय करा दो, हम बहुत परेशान छी एकरासँ। अहाँ टेंशन नहीं करू, ओकरा पतो नहीं चलतै, हम दारू छोड़ि देतै। बहिना, कुछो खाए पिए वाला सामान है से? हाँ, ओ खाने खाए वाला आदमीके सामान है, बुझलियै? आ उ जे खा लेतै ने तऽ कहियो दारू दिसन नहि तकबो नहीं करतै। नोनो जिंदगी में नहीं खुशते। हम अबै ना तब हमरा उहे काम अहाँ करा दू, तब एकरा नाच नचेबी हम अपना औरी पर। जना जना कहबी ना, हाँ, तेना तेना अहाँके बात पैसा अपन नाच। तब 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 देखेबी ओकरा तमाशा। अखन दारू पिकाइत ना, साफे नहीं डराई हमरा से।